नमस्कार। अपने सबके कोजगरा के बारे में बतबै छी जे कोजगरा किया होइए, के पहिले कोजगरा केलथि हुनका कहै छी। सबसँ पहिले रामचंद्र जी के कोजगरा भेल छनि, जनक जी कोजगरा केने छथिन, विद्यापति हिनकर सबटा बात रखलखिन जे पान अपना सबके मिथिला के बड प्रिय अइ, दही बड प्रिय अइ, मखान बड प्रिय अइ, तऽ कोन काजमे ई काज देत, ताहि लऽ कऽ ई कोजगरा शुरुआत भेल अइ। जनक जी कोजगरा छथिन शुरू केने, फेर विद्यापति जी कोजगरा शुरू केलखिन। कोजगरामे अथीसँ सासुरसँ लड़काके भार अबैए, मखान अबैए, पान अबैए, मिठाइ अबैए, केरा अबैए, लड्डू अबैए, छत्ता, जुत्ता, बेंत, साजी, पान भरि साजी अबैए, थारी अबैए पित्तरके, ओहिमे चाँदीके कौड़ी बनिकऽ अबैए, ओहिमे चाँदीके की चनन काठी रहैए, सबटा लऽ कऽ से कौड़ी पहिले आबि अबै छथिन। भार अबै छै एक दिन पहिले, घरमे भगवती घरमे धरायल तऽ लड़का तैयार होइ छथिन, धोती कुर्ता जिनका जे पहिरऽके छनि से सब पहिर लेत, पाग पहिर लेत, चानन काजर भेल हुनका। आँगनमे अहिपन पड़ल, अहिपन पर पीढ़ी राखल, हुनका सासुरेसँ अहिपनके पिठारो अबै छनि, आइ पीढ़ी लिखल अबै छनि, ओहिमे गारि लिखल रहै छनि, पीढ़ी राखल, ओहि पीढ़ी पर बरके बैसबै छथिन, चुमान हुनकर होइ छनि, चुमानके बाद पचीसी खेलाइ छथिन, सब भौजाइ सार जतेक हँसी मजाकवला लोक रहै छथिन सब पचीसी खेलै छथिन। पचीसी खेल कऽ छत्ता पर मखान औजरीके औजरी लुटबै छथिन। अपन सबके प्रधान बनल ये जे दलान पर मर्द सब मखान लुटबै छथिन। आब मखान तऽ आँजुरसँ लुटाइए, आब ओहो ये आँजुरोवला, आ पैकेट पैक भऽ भऽ कऽ अबैए, ओहिमे लड्डू मिठाइ मखान सब पैकेट पैक भऽ भऽ कऽ अबैए। सब गोटाके दलान पर एक एकटाके पैकेट थमबै छथि। चुमान अपन सबके कोजगराके नामी चुमान ये, नामी पान मखान ये, सब लोकके हकार पड़ैए, सब लोक जाइ छथि आँगनेसँ चुमान सब गबै छथि। बड्ड धूम शरद पूर्णिमामे कोजगरा होइए, आसिनके जे शरद पूर्णिमा अइ ताहि दिन कोजगरा होइए। ई कोजगरा अपना सबके मिथिलेमे होइए, दोसर ठाम नहि होइए। अपना मिथिलाके पान मखान दही केरा सब प्रसिद्ध छै, स्वर्गोमे ई सब नहि भेटै छनि। ताहि लऽ कऽ रामजीके कोजगरा भेलनि, जनक जी प्रथा चलेलखिन, विद्यापति जी प्रथा चलेलखिन, तहियासँ अपना सबके सनातनीसँ ई भऽ आयल अइ, से अपना सबके भऽ रहल अइ। अपन सबके तऽ सौभाग्य अइ मिथिलाके। मिथिलाके अखनो जनकपुरमे भार अबैए कोजगराके दिन रतौलीसँ 11 टा 21 टा 51 टा एना कऽ कऽ भार अबैए। रामजीके चुमान होइ छनि ओहिठमन। अखनो जनकपुरमे कोजगराके रातिमे शरद पूर्णिमाके रातिमे भव्य दर्शन होइए जनकपुरमे सीता माताके आ रामजीके। अपन सबके कोजगरा नामी अइ, मिथिलाके पाबनि सब तऽ नामी अइ। मिथिलाके पाबनि सबके किनकर पाबनि हैत। एहि वीडियोमे एतबे अइ। अपने सबके कोजगराके बात नीक लागत हमरा सब्सक्राइब करऽ नहि बिसरबै, सब्सक्राइब जरूर करबै। जय मिथिला, जय भोला बाबा।